एकटा हमर कविता अछि जकर शीर्षक अछि चेतना। आइ हम आभाजीवला फॉर्ममे नहि छी, चूँकि कोनो नव गीत आइ हम अधूरा अछि, ताहि दुआरे ओकरा नहि सुना रहल छी। काल्पनिक जीवन जीबाक आग्रही मनुक्खकेँ यथार्थक बोध भेलासँ जिजीविषाक प्रति साकांक्ष सेहो देखल जा रहल अछि। समय समय पर उठैत उधवाक आँचमे जरैत बिहारीके आब ई बुझबामे भाँगठ नहि रहलैक, जाहि कल्प वृक्षक जड़िमे एतेक श्रमसँ पानि पटा रहल अछि से फड़ला उत्तर अमृत फल देतै तँ जरूरे, मुदा ताहि फलक भोग भोगबाक बेर अबैत अबैत अमृत बनि जेतैक ओकरा वास्ते माहुर। खटनी आ थकनीसँ चलैत श्वासक मध्य बाधक भेल जा रहलैए ओकर मनुख हैब, कारण ओ अपराधी अछि ओहि समाजक जकरा जन्महिसँ रटाओल गेल छैक निमाहब श्रमशील मनुखसँ घृणाक सम्बन्ध। सदिखन बनल रहैछ राशन कार्ड पर अंकित अस्थायी पता बदलबाक संदेह। कोनो दूषित सत्ताक मानसिकताक उछन्नरसँ तंग आबि अपनाकेँ बचेबाक प्रयासमे शनैः शनैः घुरि रहल अपन पुश्तैनी गाम आ बदलबा रहल आधार कार्डक निजगुत अता-पता आ ठाम। पुरखाक जोगाओल शेष अवशेषकेँ पोसि पटा कऽ रहल अछि दुरुस्त एक बेर फेरसँ अपनहि खेत-पथार, गाछी-बिरछी ओ घर-घराड़ी पर चुबा रहल अछि घाम जकर सुगन्धिसँ सुवासित भऽ रहलैक अछि निर्भीक मोन जे अनुभव कऽ रहलैक अछि अनमोल जीवनक वास्तविक मोलकेँ।